Welcome back to my YouTube channel Nisagar. निसागरमे अहाँ सबके स्वागत अछि। तऽ हम कहने छली विराटनगर जायब, तऽ आइ देखू फाइनली जा रहल छी। तखन भोरके 5 बजि रहल यऽ। तऽ हमसब टेम्पूमे निकलि गेल छी। देख सकै छी कते अन्हार यऽ आओर ठण्डा भी बहुत ज्यादा अन्हार छै। तऽ हम 5:30 बजे टेम्पू यऽ, 5:30मे। तऽ हमसब घरसँ निकलि गेल छली। हमसब बस पकड़ि टेम्पू देख सकै छियै, लगभग 6 बजल यऽ। सेहो लागल छै आबैवला लगभग 5:30 बजे छै। तऽ एनाही मतलब नैहरा नामसँ सब आदमी एहिने होइत होइत कते पहिलवला बसमे जाइ देखी कते मजा देख सकै छी। लगभग 5:30 बजे बस पकड़ली, तऽ लगभग 11 बजे विराटनगर पहुँच गेल। रौदा उगि गेलै, 7 रौदा बजि सेहो उगि गेल। लगभग हमसब विराटनगर पहुँच गेली छी। पहुँचल तऽ नहि छी, पहुँचऽवला छी, अखन नहि पहुँचल छी। तऽ आब हम विराटनगर पहुँचके देखायब। तऽ देखू फाइनली विराटनगर पहुँच कतऽ एली गोल शिवांशु? बैस गेल छी। विराटनगर? विराटनगर सेहो भोर कथीमे? निकललाके वजहसँ गला सेहो लागि गेल। तऽ आब हमसब घर जा कतऽ रहल एली छी गोले? सिटी पकड़िके। नानी गाम ने? घर गेलाके बाद मामा गाम। जाय बिहार। हमसब विराटनगर पहुँच गेल छी। तब जाय मम्मी काकी के आबि के घर। फाइनली हम तैयार सेहो देखो भऽ घर गेल एली छी। तऽ खाना साना खा देख सकै चुकल छी। छली। ओकर बाद बीचमे वीडियो बना ली, नहि तऽ आइ छलै चूड़ाकर्म। एम्हर सब तऽ यऽ तैयार बियाह चूड़ाकर्म घर जायके लागी। जेकरा कहै छै, जल्दी चल जल्दी। हमसब ओतहे जाय लए सब आदमी तैयार भऽ चुकल छली। तऽ देख सकै छी हमर भतीजी सेहो तैयार, मम्मी तैयार भऽ गेलियै। तऽ ई सबके लेने छै। लगे चलि आयब। तऽ हमरा पहुँचैमे कनि लेट भऽ गेल छलै। तऽ देख सकै छियै एतऽ चूड़ाकर्म उपनयनके जे होइ छै से विध सब शुरू भऽ गेल छलै। तऽ मड़बामे एखन होइ छलै। तऽ ई जे छथिन मड़बापर बैसल, ओ सबसँ हमर सबके बड़का पा छथिन, सबसँ जेठ, आ ओ भाईजी छथिन। लानो काली तू सीधा कैमरा में ब्लॉग में कटि जाइ छै। तू फोटो घीच दे ने बाकी बाकी। ले भैया पैसा छोड़ फोटो छोड़। 3:30 बजे गेल मीडियम। तऽ आब मड़बावला विध भऽ गेल, ओकर बाद आब केश कटाइ। तऽ केश कटाबऽके लागि अखन भऽ रहल यऽ तैयारी। तऽ हमरा तऽ पीसी नहि यऽ एकोटा, तऽ पीसी नहि होबऽके कारण दीदी लऽ रहल छथिन, दीदिए लऽ रहल यऽ केस। तऽ ई छी ओहे भाईजीके अपन बहिन सबसँ जेठ, तऽ ओहे केस लऽ रहल यऽ। कैलाकि हमरा सबके पीसी नहि यऽ, हमरा सबके पप्पा छथिन 7 भाई बहिन, पप्पा सबके नहि यऽ, ताहि दुआरे तऽ दीदी लऽ रहल यऽ केस। तऽ देख सकै छी खोंच तोच लऽ कऽ रेडी छथिन केस लेबऽके लागी। कानैया वाला तऽ हालबे ना, ओ ककरो मोन कहाँ, ओ एकटा हमर मोबाइल में छलै सिर्फ। हम सेव कर सेव कर ली ना। हाँ तऽ आब हालबी ना, तऽ हमर नाम तऽ हुनका नहि छै। आई भैया वीडियो लऽ रहल छी कि कथी लऽ रहल छी? हम तऽ वीडियो देखियौ नाम नहि। देखी सपना, सपना देखी हमर, देखी ना। आई भैया के भैया जग मुरनाय, दुआर बाजे बजनाय। कथी कहै छै? कते नीक लागै छै सब एक रंगा साड़ी। हम बड़ नीक लागै छै। थच एकटा फोटो लेती तऽ सबके ठीक रहतै, एक जगह ठाढ़। ए गुड़िया हाँ डालो, हाँ टिकटॉक बना ना। रुक ना गुड़िया, उठ हमरा। देखू काकी मर गुड़िया नानी माँ के चॉकलेट उठेतो ना, तऽ लुटिए के चॉकलेट चॉकलेट। ए ए भूत के डालो। काटल भए छै तऽ पहिले उकार ना अथी भऽ जेतौ, चुमान तुमान तब लुटा। नहि, गैस काटल भए तऽ ने तब। आई भैया भैया जय सुबह हो सुबह एलै शुभ के लगन माँ, सुबह हो सुबह, सुबह बोलू बाबा, सुबह बोलू आमा, सुबह हो सुबह एलै शुभ के लगन माँ, सुबह हो सुबह। पूछ लिया पंडित जी से आप। ओहि दऽ कऽ जाउ ने। आब करतै ना। पैसा जात ना, पैसा ना पंडित जी पूछना। रुक ना। आप करते ना पंडित जी, आप करते ना। हाँ करते। सुबह हो सुबह मोती लाल वाले के गुरमल के। मझिला सोना के मंगले कोना के मामी के मंगले कोना मंगला बागू कतौ जगह नहि छै। कैमरामैन कतौ हटिया हम दिया लगा दो। दीदी जो दीदी आपकी जो ये मर्दा किया ओमहर लुटा दिया मतलब बच्चा को मार देलक। और चॉकलेट लुटा दिया बच्चा नहीं पकड़वा हो ना मार। हाँ भऽ गेलै। तऽ हमसब सब बहिन और कथी कहै छै भाभी सब छथिन, तऽ सब जनाके इहे साड़ी एखन काकी देने छलखिन। तऽ हमसब सब आदमी एकठाम भऽ कऽ सब बहिन भाभी सब सब सङ्गे फोटो घिचबै छलियै। तऽ देख सकै छियै फोटो आओर टिकटॉक सब वीडियो सब बनाबै छलै, तऽ सब आदमी खिचेने छलै। बड़ नीक लगै छलै, बहुत ज्यादा एन्जॉय सेहो होइ छलै। तऽ देख सकै छियै सबके लाल पियर साड़ी एक रङ्गके आओर बेसी नीक लगै छलै। आओर सब अपन अपन काल्हि छी बियाह, तऽ सब मेहदी सब बनल, सब मेहदी एना हाथ कऽ कऽ सेहो फोटो सब खिचबै छलै। हाँ आबै छै। फाइनली हमसब खाना खेला गेलियै। तऽ हमसब खाना खेलाके बाद छी तऽ डांस सब भेल। नहि भऽ गेलै। आ ईशा मेहंदी देखा अपन लगे अरे दाना भला। मम्मी पकड़ बड़का मुँह लागे, बड़का मुँह लागे। खबरे कथी आबै। यानी तोर ब्लॉग सब सब कहै छै, ब्लॉग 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 सब कहै छै। तुझे लगे ना नजरिया, क्यों ना ओढ़े तू चुनरिया। ओ तुझे लगे ना नजरिया, ओढ़ ले चुनरिया। तिरछी निगाहें मेरे दिल पे गिराए ने बिजुरिया बिजुरिया। तिरछी निगाहें मेरे दिल पे गिराए ने बिजुरिया बिजुरिया। हम खाना खाय लए चलि गेल वीडियो भऽ गेल। करीब 8:30 हुअ लागल छलै तऽ हमसब खाना खा फेर घरो जाइके छलै। तऽ डांस गाना होइ छलै, हल्दी में तऽ भऽ चुकल छलै, हम नहि छलै। अहाँ सबके वीडियो पसंद आयल तऽ लाइक